तिलक यो लड़की के भैया, अच्छा सरसोट तिलक यो लड़की के भैया। लड़का छै कॉलेजिया यो लड़की के भैया, लड़का छै कॉलेजिया यो लड़की के भैया। अच्छा अच्छा घड़ी तिलक यो लड़की के पापा, अच्छा अच्छा घड़ी तिलक यो लड़की के बाबू। लड़का छै जिम्मेदार यो लड़की के बाबू, लड़का छै जिम्मेदार यो लड़की के भैया। अच्छा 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 चेन तिलक यो लड़की के भैया, अच्छा अच्छा घड़ी तिलक यो लड़की के भैया। लड़का छै कॉलेजिया यो लड़की के भैया, लड़का छै कॉलेजिया यो लड़की के भैया। दैया के दैया, ये फोफी दाई। हाँ भौजी। बाप रे बाप, ये यहाँ के मेहंदी कते लाल है ये। वैसे तो बहुत लाल भेलै ना। एहि के मतलब अहाँ समझे छियै की? अहाँ के घर वाला अहाँ से बहुत प्यार करैत हो। हमरा से बहुत प्यार करता? हाँ। ई कोन बात, मेहंदी लाल होला से हुनकर की मतलब छै? मेहंदी लाल होला से जे घर वाला ओकरा से बहुत प्यार करैत रहे छै ओकर मेहंदी एकदम लाल होय, आ जेकर घर वाला नहीं प्यार करे ओकर मेहंदी नहीं लाल होय छै। देखियौ तऽ कते रंग चढ़ल है अहाँके। माँ की माँ, इसे बात छियै भौजी? हाँ ये। धुर जाओ, की बात करै छी, जे मतलब होय वाला हमर घर वाला छथिन हुनका तऽ हम देखनैतो नहि छियै, तऽ की हम घर वाला के नाम से मेहंदी लगाउ की लाल होतै? भौजी ये भौजी, कहली की, कहली की हम भैया के वीडियो कॉल फोन करू ना। एहि दुआरे हम मस्का लगा रहल छियै। हाँ हाँ, कियाकि ओतऽ जे तिलक होइत होतै ना और भैया के जे वीडियो कॉल करबै तऽ वही के बहाने हम अपन होय वाला दूल्हा के देख लेबै। ये सुनू ने, कथी कहै छी? की? अहाँ के भैया एते बदमाशी, ओहि बीच में हम फोन करू तऽ फेर चार गो गाड़िए बात दे देती। ये अहाँ एते धरफड़ायल किया छियै? दू चारि दिन के बाद अहाँ के शादी होय बेटा करत। दू चारि दिन के बाद शादी के बाद सब अपन दूल्हा के देखे छै, लेकिन कम से कम शादी होय से पहले तो देखे के चाही ना, आखिर केहन छै हमर दूल्हा। देखे में नहीं छै, हमरा बिना कहले सुनने बिना लड़का के देखे ले शादी हमर फिक्स कर देलकै, हमरा पते नहीं कि हमर दूल्हा केहन छै या नहीं छै। हाँ, जे बाप दादा जहाँ पर फाइनल कर दै छै ओते लड़की के शादी होइ छै। आब तऽ अहाँ के शादी होए वाला नहीं है, अब जते मन हो तो ओते मन भर। कहली हाँ। लड़की के भाय छियै ना अहाँ? हाँ। नीक नीक सामान जे छै हमरा देवर के तिलके आब डुप्लीकेट सामान सब न कहलो, घड़ी पर पानि नहि ने चढ़ायल छै। ना, एक नंबर है प्योर। हाँ तऽ सएह कहै कि बड़ी अरमान से हम अपन देवर के जे छै लाड प्यार में पालने छै, एकर हर शौक से हम चाहे छै कि पूरा हो, ताहि चलते नीक नीक हमरा देवर के जे छै वस्त्र सब दिया। ओहि ला अहाँ चिंता नहीं करू, लड़का ला कोट आ पैंट। कहलियन हाँ। कि लड़की के पिताजी जे छथिन से पीछे किया बैसल छथिन, आगे अथिन ना, सब सामान बढ़िया बढ़िया तिलकेथिन। एको गो सामान अहाँके काटे वाला नहीं है, एहन तऽ घरो में नहीं हैत अहाँके सामान। केहन बात बाजै छथिन, हमरा घर में किया नहीं रहत? ए ई की ई डुप्लीकेट सामान सब हेतै तऽ कहतै कि जे हमरा घर में नहीं छै। ऐसे नीक नीक कोट पैंट हम अपन देवर के पहिराबै छी से देखै छै। सब छै एकदम बढ़िया छै, हम देलियै। ए, आब शांत करू ना, ये भऽ गेलै, वहाँ पर राखू ने साइड में। अब दियौ, आब कथी लायल छियै? सामान सब में कोनो दिक्कत नहीं, सब फैंसी दुकान में लेलियै। मारा बुझलियै? कहाँ माँ से आए लैला वंगा बनिया, आओ रोजा फर बनिया है। कहाँ माँ से आए लैला वंगा बनिया, आओ रोजा फर बनिया है। ललना है कहाँ माँ से अलै तिलक देउआ, तिलक लेने बैसल हे। ललना रे कहाँ माँ से अलै तिलक देउआ, तिलक लेने हमरा की घुमा दियौ? बैसल। बुझै छै बच्चा छै की? ससुरे अहाँ एकदम से बेकार सब आए छै। देखै छियै ने? लैला बनिया, आओ रोजा भरा बनिया हे। ललना रे। ससुरे से अइलै तिलक देउआ तिलक लेने बैसल हे ललन रे ससुरे से अइलै हे देख, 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 देख। किया खोलै छियै यौ? हाय, लागै छै ठेक हाय, बाबू ठेका खोलै छै खोलै के की बात छै दमाद के तिलकाबे ला आयल हन कने एते जोर जोर से अरे बजै छै राघव भाई उ हमर ससुर छथुन यौ बौआ हाँ। पीला पिनकाय आदमी के अहाँ बार बार परेशान करै छी रजाउ राघव अहूँ जे यौ छी ने बौआ बेचारा के नहि तंग करियौ बड़ा पिनका आदमी कुछ बोल कखनो धोती छी दैया कखनो किछु करै जाए बाबू की करबा समधियाना में आयल छह त कनी हंसी मजाक होइते रहो गुस्सा नहि होते अच्छा हटाओ ई भऽ गेलै ई की पैसा करबै राखू एहि सबमे होबे करै छै कते तमसाइ पैसा छथिन दियौ तो गार्जियन के हाथ में पैसा वहां पर राखल छै के भेलै गार्जियन लाउ लिअ, राखू और कथी चाहिए और दियौ हाथ में मिठाई बढ़िया सुधा होटल से लेलखिन हन कि नहि हाँ कियाकि हम सब सुधे वाला खाइ अरे छियै स्वीट होम से मिठाई ले लियन स्वीट होम से हां तें कहै छी डुप्लीकेट किया देबै गीत आर गाइयो ना अहाँ सब तऽ सकबे नहि करै छै है, गीत गाबै जेहन बात बाज कनि एकटा गा दियौ ना है तऽ बुझियो हम गेबै कना अहाँ सब कहै चारि नहि गो महिला छै। कथी ला बैठल छियै नाम ले हाँ आय अरे गाबियौ ने गीत ये गायर पढ़बै आब देखियौ ने केहन कनि अहाँके सौरभ जे होइए से करू। देखे ने कि साले समधी अंगना गया दरवाजा समझ के साले समधी अंगना गया दरवाजा समझ के अरे भूख लगे तो साले समधी खाने को चले अरे भूख लगे तो साले समधी खाने को चले उबालल सुतनी खा लिए रसगुल्ला समझ के उबालल सुतनी खा लिए रसगुल्ला समझ के साले बरतिया अंगनाया गया दरवाजा समझ के साला बरतिया अंगनाया गया दरवाजा समझ के भूख लगे तो साले बहन के लड़के पानी पीने को चले हाँ हाँ हमरे गाइड दिया बहन के भाई पानी पीने को चले हर लाल पानी जो पी लिया है शरबत समझ के हर लाल पानी जो पी लिया है शरबत समझ के जा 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 देखियो है। हमरे चला चला यौ राघव भाई हाय कहै छनि हिनका नींद लागल छै ने तऽ कैला एलखिन बेटी के दामाद के तिलका देला सीधे गैर हाय अहीं तऽ सुतै छलियै हम सुते चलियौ यौ सुनल राघव ठंडा पिया दिया के आय सुति रहलै हमरे देह पर की दारू तारू पीने छियै अहीं पीने छी आ दारू हमरा कहै छी फुलाइया बाबू कैला एते हल्ला करै छै ये ना कोन खाइ छलै हमरा गिरा है आ उहाँ के यहाँ तऽ सुतै के घर में जाउ ने। ठंडा हाय, से बात जे कहै छियै हुनको नींद लागल होतै तें तऽ ओंघरा गेलखिन हमसब कहाँ ओंघराइ छियै समय कहलहुँ कि बाबूजी देखियौ समधो कहा जाइ छै बाबूजी हाँ। कहलहुँ कि बेटी के बियाह के चिंता एते छनि जे बुझाइ छनि भरि राति नहि सुतै छथिन हमरा क्या चिंता रहत हमरा तऽ अगर मैं चाहे छै धूमधाम से करिए एहिमे चिंता के बात नहीं हटाओ छै हटाओ हटाओ एकरा हटाओ रखू और किछु ले आयल छियै यौ आँय और किछु छै नहि भऽ गेलै जते सामान छलै सब तऽ तिलकाइए देलियै दइए देलियै अच्छा, भऽ गेलै ने समधी गारी न दै छी मजाक करै छी समधी गारी न दै छी मजाक करै छी हमर देवर जी कुमार अहाँके बहिन मांगै छी हमर देवर जी कुमार अहाँके बहिन मांगै छी समधी गारी न दै छी मजाक करै छी समधी गारी न दै छी मजाक करै छी हमर बाबू कुमार अहाँके कन्या मांगै छी हमर बाबू कुमार अहाँके कन्या मांगै छी समधी गारी न दै छी मजाक करै छी समधी गारी न दै छी मजाक करै छी हमर चाचा कुमार अहाँके चाची मांगै छी हमर चाचा कुमार अहाँके चाची मांगै छी अहाँ की राघव किछु कहै लए चाहै छौ तहन और कोनो काम उम छौ बाहर यौ के बौआ बिधार भऽ जेतै तहन ने जैतौ कतऽ जाइ छी यौ आब आय हमरे आब जे कहै के हेतै हमरे आब भौजी कनि आइया आबै छै जल्दी आबी विध सब कनि मनि बाकिए छै आ, कतऽ आब जाइ छी भाई राघव आब कियाकि हमरा और जगह जाके छै आब कहली लड़की छथिन न बढ़िया। लड़की बढ़िया नहीं रहते तऽ खराब आहा रहतै। से तऽ फोन पर बात करै छियै, बोली विचार तऽ बड नीक लागे हमर दियादनी के। हम तऽ चाहै छियै कि जल्दी से जल्दी आबि जाय आ ई घर के काम काज से जे छै हम छुटकारा पाली। देखियौ लड़का के हम तिलकाइए देलियै हन, आब रहि गेलै दिन दै के, तऽ दिनो हम आके दऽ देब। बढ़िया दिन ये 20 तारीख का शुभ दिन छै। हाँ लगन ओहि दिन छै है ना, ओहि दिन बहुते लगन छै। यो दोस्त सुखले सुखले तिलक रो कुछ तो कथा ले। अरे हेतै। अरे नहीं आधा तो कुओ के दाम तो एकदम दी। अरे हेतै खर्चा बर्चा देबो दोस्त, तू कथी ला घबराइ धुर छै? यार, तिलक- अखन तिलके भेलै ने। अरे तिलक भेलै तऽ बुझी बियाह भऽ तऽ गेलै। नहि भऽ गेलै। आधा बियाह भऽ गेलो बुझी तो। ए अरे दोस्त तू घबराइ कथी ला छै? अरे जे खर्चा लैके हेतौ बियाह राति में लऽ लिया, बियाह राति में हम पूरा अखने खर्चा छिटक के भागै छै, कहै छै चुना लाल तऽ एम्हर भागै छै, आ ओहि दिन तू कतऽ भागबै? आ नजरो नहि आबऽ लागैया हमरा तऽ। ए केहन बात करै छै? अरे नजर कम दैया बाप। अरे जे खर्चा हेतौ तोरा हम बियाह राति में देबौ। अच्छा देखै छियौ कते खर्चा करै छी बियाह राति में। बाबू। हाँ बौआ। एगो बात कहिया? बाज ने बौआ। लेकिन खान पियन में थै थै कऽ देलकै। ए तेहन थै थै कऽ देलकै हाँ। से नाम कमा लेलकै। ए आ घरो द्वार देखला लड़का के कते नीक छलै, कोठा वाला घर छलै 2 मंजिला। एहन घर एते घुमली तऽ कतौ नहि छलै पूरा गाँव में। पूरा टोला मोहल्ला में नहि। लेकिन एगो बात और कहै छै बाबूजी, कहले तिलक वाला काम तऽ सम्हरि गेलै। हाँ, हाँ, हाँ। लेकिन विवाह वाला काम केना सम्हरती हो? उहो भगवान दया से सम्हरि जेतै उहो काम। देख कुटुम कहलकै कि 150 बाराती से ऊपर हम लऽ के आब, बुझलिए? हाँ। लेकिन खान पियन जे होतै, भोज भात जे होतै, तऽ ओता पर मोस्तैज रहै पड़तौ। उ तऽ पूरा टाइट रहऽ पड़तै। हाँ। गन्ना की हेतै से? नाश्ता सब जे पैक होतै तऽ ओता पर रहे पड़ता। कोन बाराती खेलकै नहि खेलकै, कोन सराती खेलकै नहि खेलकै, सबके देखभाल करे पड़ता दुनू गोटा के। उ तऽ भाई जब पूरा टाइट नहि रहबै तब केना बतियेतै हाँ। कोनो चीज। ताहि दुआरे हम चाहै छियै कि शुभ शुभ के विवाह खाली भऽ जाय। हाँ। आ फोफी दाइ जे अपन ससुरारि बैस जाय। उ तऽ भगवान दया से हेबे करतै, हाँ, हाँ। ऊपर वाला दया से सब पूर्ति करै छै। जतन से हम सीता दाई के पोसली, राम सीता दाई के पोसली, से हो रामचंद्र ले जा, से हो रामचंद्र ले जा। लियो मिली लियो सखी है सहेलिया, राम सखी है सहेलिया, आता जयथिन अपन सासुरा। कहली पाहुन बैठू ताले, समझलिए? गाड़ी एतै तब ना जेबै। हाँ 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 दाय अहूँ बैठू ना। नहीं भौजी। भैया भैया बाबू बाबू केना तोरा बिना रहबे बाबू। केना रहबे बाबू। हेलो राघव भाई। अरे भाई कहाँ चाहो? हाँ। अरे अतः बिदागरी के लेल सबटा सारा चीज सब तैयार भ गेलै। हाँ, आ गाड़ी वाला कतऽ है? आ जल्दी आबा अंगना में, हाँ, सब तैयारी छै एतऽ, जल्दी आबा। ठीक छै। अहुन की भेलै, की भेलै गाड़ी वाला के? की भेलै गाड़ी वाला के की कहिए भैया हिनका। हाँ, अरे जते बराती में गाड़ी आयल छलै और गाड़ी सब तो राइते चलि गेलै। हाँ, बराती सबके लऽ के आ एगो गाड़ी वाला के रोकने छलियै, कहलियै कि घोर में जते दुल्हा दुल्हिन जते तऽ ओहिमे बैठ के जते, आ से उ गाड़ी वाला धोखा दऽ देलक एन टाइम पर। देखियौ तऽ फेर विदागरी केना हेतै कन? आँय, जब तऽ गाड़िए बात वाला है ना, भागि गेलै। समझ में नहीं आबि रहल है, जब भागि गेलै तऽ आब की कऽ सकै छी हम? आइए हाँ। की भेलै, विदागरी में लेट हो रहल छै? अरे गाड़ी वाला धोखा दऽ देलकै, देखै छियै भागि गेलै, आब केना विदागरी हेतै हमरा कुछ समझ में नहि आबै। बाबू। हो बौआ। एनी आबा, गाड़ी वाला तऽ चलि गेलै, केना विदाई होतै? तऽ सोचल जी ने, सोचबी तब ने हेतै केना विदाई, सब चीजके टाइम होइ छै। उहे ना, आ 12 बजे के बाद भदवा से पड़ि रहल है कन, भदवा में फेर विदागरी हेतै नहि। हमरा तऽ कुछ समझ में नहि आबै, हम की करिए नहि करिए से नहि चाही। तऽ भैया अब की केना हेतै? एतऽ गाड़ी वाला सब नहि है की कोई? अगर कऽ देथिन तऽ ठीक रहितै। पाहुन गाड़ी वाला कतऽ से एतै? काल्हि के दिन में तते लगन छलै, तते लगन छलै, सब गाड़ी वाला अपन अपन साटा में गेल है ना। समझ में हमरा नहीं आबि रहल है, की करू नहीं केना करू से। जेबै, केना जेबै? समझ में हमरा नहीं 12 आबि बजे के बाद भदवा पड़ि जेतै तऽ फेर हमरा जनाइयो बंद भऽ जायत। की करू नहीं करू। सुनू ने, कथी कहै छी? की? गाड़ी घोड़ा नहीं मिले तऽ अपना मोटरसाइकिल तऽ है है ना। तऽ मोटरसाइकिल से छोड़ दिए? हाँ छोड़ दियौ ने, केना तऽ भदवा पड़ि जेतै तऽ नहि जाइके होतै ने दाइके। एते आदमी के हम केना लऽ जेबै? फेर सामानो सब है ना। सामान सब बाद में भेज देबै, कनि मेहमान के कहियो ने से बाद में पिकअप कऽ के भेज देब, आ ताले दाइ के लेके चलि जेतै, किया तऽ भदवा में लड़की विदा नहि होइ छै ना। से बात तऽ ठीके कहै छी, ठीके कहै छी। एतऽ से विदागिरी कऽ देबै तकर बाद अपन मेहमान। की कहै छी भैया? कहली कि एना करू ने, हम मोटरसाइकिल से छोड़ि दै छी। मोटरसाइकिल से? हाँ। आ फेर सामान सब है से? सामान सब हम पीछे से जे है ना पिकअप कऽ के भेज देब। बुझियौ तऽ जे अहाँ सबके इच्छा, अगर छोड़ि देबै तऽ और बढ़िया रहतै। हाँ, हाँ, तऽ ठीक है, मोटरसाइकिल लऽ के आबै छी। तऽ ठीक छै, ठीक आबै छी, आबै छी आउ मोटरसाइकिल लऽ। आउ भैया आउ। देखो देखो, अछैत गाड़ी हम केने छलहुँ आ से गाड़ी वाला देखा तऽ केहन टाइम में आबि के धोखा दऽ देलक हमरा। भौजी। हाँ दाइ। की बात छै, कोन बात के लऽ कऽ भऽ रहल छै? कोन बात नहि, गाड़ी वाला नहि एलै हन कऽ, आ देखै छियै अहाँके तऽ पते है कन कि भदवा पड़ि जेतै 12 बजे के बाद, तऽ लड़का लड़की विदा नहि होइ छै भदवा में। हैं? भदवा पड़े तऽ बढ़िआँ बात छै ने, अते हमरा रह दिअ ने। दाइ आब तऽ अहाँके शादी बियाह भए गेलै, हियाँ रहना उचित बात नहि छै। आ बात इहो छै कि शादीके दिन कनिया दुल्हा जे जाइ छै वहाँ ससुरामे तऽ विध व्यवहार होइ छै सब कुछ, समझलियै? गोसाइके आगू बैठै छै, निमन सनके शुभ काम होइ छै, समझलियै? एहिके लिए हम अहाँके विदा, अहाँ हमरा कोनो अथी थोड़ा छी दुश्मन जे हम अपना ननदके भगा देबै? आँय, अहाँ से तऽ हम एते लाड़ प्यार करै छी, हमरा तऽ अहाँ बेगर नीक नहि लगत, अहाँ चलि जेबै तऽ, समझलियै? कहाँ गेलौ ये? लाउ ना दाइ के आ मेहमान के। ठीक है मेहमान। हाँ हाँ आउ आउ। एलै गाड़ी। हाँ दादा ठीक छै, जल्दी से कहलियै जा रहल छै, सामान सब केना हेतौ? ओ सामान सब? हाँ। कहलिया राघव भाई, भैया कहलखुन ना हाँ। पिकअप पर सामान भेजवा देबै। अच्छा। तऽ एना कर, तू सबटा सामान लऽ के पिकअप पर तू अइह। ठीक है, साथ ही। किया तऽ 12 बजे के बाद भदवा ठीक छै। पड़ि जेतै तऽ फेर नहि हेतै गेनाइ, बुझलह? ठीक छै, जा। हाँ तू पाछे से आब। हमर घुस के ने मेहमान। विलम्ब नहि करै जाइयौ अहाँ सब। दीदी बढ़िया जेतै लऽ जाब। बाबूजी चिंता नहीं करती, बढ़िए जकाँ हम सब निके निके पहुँच जेबै। हाँ बाबूजी। कनी दाई पर ख्याल रखबै। हाँ हाँ हम ख्याल रखबै। छोटकी कप में चाह नहीं देबै, बड़का में देबै चाह। बड़का गिलास में? हाँ। अच्छा ठीक छै, हम बड़के गिलास में हम चाय पिए। तमन रवि के माछ आ मुर्गा देबै खाय लए। अच्छा ठीक छै, ई चिंता नहीं करथुन। अरे हमर परिवार भेलै, हम की देबै नहीं देबै ओहिके अहाँके चिंता नहीं करे के। भोर के सतुआ देबै आ शाम के देबै मैगी बना के कनी। बाबू सब कुछ देते, मेहमान समझ गेले, सब कुछ देते, नहीं तो आटा पिसा के दऽ दह। दैये देबै बौआ जी, हम बोलते छै। बाबूजी आप कथी ला घबराइ छथिन? अरे इनका बेटी के हाथ थाम लिए हम तो जिंदगी भर साथ निभेबै। भैया चलत ना, स्टार्ट करत ना, विलम्ब भए रहा भऽ रहल छै। चलो पकड़ लिया, कैसे पकड़ लिया। करैत रहै छल, अगने में डुनमुन डुनमुन करै छल। एको गो काम नहीं करे दे छल। केम्हरो से आबै छलै, भाभी लाउ ने ई काम कऽ दै छी, ई काम कऽ दै छी। हम कहै छी अहूँके परेशानी बढ़ि गेल हैत। हाँ। तऽ एना करू ने साला साहब। की? कोई गाड़ी वाला अगर जाइत रहतै, हाँ। तऽ ओकरा रोकि के उएह पर हमरा सबके बैठा दैतौ। से बात तऽ ठीके कहै छी एकर। की? अच्छा रुकू, देखबै कोनो गाड़ी वाला तऽ अहाँके बैसा देब। ठीक छै। देखियौ देखियौ, सामने एकटा जे है गाड़ी आबि रहल है, देखै छियै? हाँ यौ साला साहब, गाड़ी तऽ आबि रहल है, रोकू तऽ ओकरा, रोकू रोकू रोकू। भैया रोकै छी। हाँ। रोकै छी, रोकै छी, रोकू यौ। गाड़ी तऽ रोकू। हे, रोकू रोकू रोकू, हे हे हे, रोकू रोकू रोकू। My God, अरे बाबा क्या कर रहे हो? मरना है क्या मेरे गाड़ी के नीचे आके? हाँ क्या है? हाँ कैसा गाड़ी चलाता है? हाँ चला नहीं आते, मोटरसाइकिल लेके चला चलाता रोड पर। अरे हाँ, हम अभी हम ब्रेक मारे और नहीं मारते तो गाड़ी चढ़ जाते ना। अरे हम तो आवाज लगावे छली, हल्ला कर छली, रुकू रुकू, लेकिन अहाँ नहीं सुनले, तें दुआरे हमरा जे आगे में गाड़ी लगावे पड़ले। सेट अप, चुप, आगे में गाड़ी शुक्र मारो कि हम ब्रेक मार दिए, नहीं तो सीधा तीनों के ऊपर गाड़ी चढ़ जाता। अरे बाबा, ये दूल्हा दुल्हन को लेके बाइक बाबा सवार होकर कहाँ जा रहा भैया? सर बिदागरी भेल ना, ताहि दुआरे जा रहल छियै। तो ये मोटरसाइकिल पे की कहू ड्राइवर साहब, गाड़ी केने रहे लेकिन गाड़ी वाला धोखा दऽ देलकै, तें दो मोटरसाइकिल पर बिदागरी करा के लऽ जा रहल छी। कहलहुँ ड्राइवर साहब, अपने के गाड़ी कहाँ तक जेतै? अरे बाबा हम चुनापुर जा रहे हैं गाड़ी को लेकर। ए, रुकू जाओ ड्राइवर साहब, ए, उतरू उतरू। क्या देखियौ हुआ? ई तऽ हमरे गाँव जा रहल छै। अरे बाबा तुम्हारे गांव नहीं जा रहे, चुनापुर से आगे हरिहरपुर में जाना है। हैं, हरिहरपुर जेबै? हाँ, अरे हाँ। तब तो हमरे गांव तक है, अहाँ जेबै हरिहरपुर। हाँ, एना बाबा। करू ना, हमरो सबके लेने चलू ना हमरा गांव। अरे बाबा तुम दोनों से पहले एक जोड़ा जोड़ा ऐसे ही बैठा हुआ है इसमें, आइए दिखाते, आइए आइए आइए। अरे बाहर रास्ता फो फो करते हुए आया है, सोते हुए है। उठो, ये देखो ये देखो ये देखो। पहुंच अरे गेलिए की? इधर आइए ना सामने। अरे नहीं नहीं, जम्मा। पहुंचलिए नहीं यहाँ सब। चल, अरे चल, हमरो सब चल। हाँ हाँ चल, साला से चल। गोर लगै छी। नीक रहू मेमा, कहली कि हमर बहिन के कनि ख्याल रखबे। हाँ हाँ, ख्याले ख्याल हाँ, रखबै। हाँ, हाँ। भैया गोर लागै छी। नीके रहता है। कहलियो कि अपन ख्याल रखी है आ समय पर खाना पीना खाई है, कोनो चीज के चिंता फिक्र नहीं करी है। ठीक छै भैया। जल्दी बिठाइए, जल्दी बिठाइए, लेट हो रहा है, जल्दी बिठाइए। थोड़ा सा ओनाहितो जे है चौठारी के भार लऽ के एबे करबो ना। हाँ। आ पहुंचला के बाद फोन करी है। ठीक छै भैया। बिसरि नहि जा। हाँ, हाँ, ड्राइवर साहब। या, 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 या। आओ, पकड़ लियो पहुंच जाओ। जो। अरे बैठा गाड़ी में। हाँ हाँ बैस गेलहुँ ड्राइवर साहब। ठीक है, हम गाड़ी निकाल रहे हैं। हाँ हाँ ठीक है, चलू। हाँ चलै छी। ठीक छै, हाँ। ठीक छै, बाय। बाय। बाय पाहुन। बाय। बाय, बाय। Bye, bye. नीक भेलै जे गाड़ी भेट गेलै, नहीं तऽ तिरपल लोडिंग में बड़ा परेशानी होइते मोटरसाइकिल से लऽ जायमे। अहों के काल्हे राति में बियाह भेल हन? हाँ हाँ। ओ चलू, कोन गांव भेल बियाह? मुस्तफापुर। मुस्तफापुर। अपने के कोन गांव भेल? आ, हमरो भेल अहाँके, ढोराईपुर भेल। ई पिकअप पे बैठलियै रे, की भेलै? गाड़ी ताड़ी नहि मिलल अहाँके की? नहि, बात एक्चुअली में ई भेलै, बाराती में जते गाड़ी आयल छलै ना, हाँ, हाँ। तऽ और गाड़ी सब तऽ बाराती सबके लऽ कऽ राइते चलि गेलै। हाँ। आ एगो गाड़ी जे रखने छलियै अपना लए, ओहो गाड़ी वाला कते बड़का दहेंगली हमरा साथे केलक, ओहो भागि गेलै। बुझियौ। बुझियौ धोखा दऽ देलक। अहाँके भागि गेल, हमर पंक्चरे भऽ गेलै। बुझियौ। आ ओकरा पास स्टेपनी छलै नहि, आ बुझबे कर छै कि भदवा लगे वाला छलै 12 बजे के बाद। हाँ, आइए भदवा लागे वाला है हाँ। 12 बजे के बाद। तऽ धाँइ धाँइ बिदागरी करवा के भेज देलकै पिकअपे पे। आ शुक्र करियौ कि गाड़ी गुजरि रहल छलै रास्ता से, हाँ। तऽ बैठ गेलियै एहि पे, बुझियौ। नहि तऽ काल्हि बिदागरी होते रहे हमरा सबके। बुझियौ, हमरो साला साहब केलकै इएह बात। कहलहुँ अहाँके काल्हि बियाह भेल? किया देख के नहीं बुझाइया से? अहाँके काल्हि बियाह भेल? अच्छा एकटा बात कहू की कहू ना अहाँके साड़ी बड नीक यऽ अरे जेहन हमर साड़ी छै ओहने तऽ अहूँके साड़ी यऽ आ देखो चुन्नियो सेम छै दुनू के अरे दुनू के चुन्नियो मिले छै हाँ अहाँ ई बियाह से खुश छियै ना अब जे मतर बाप जहाँ शादी कर देते वही ना रहबै की करबै अब जे जीवन साथी मिल गेल नसीब में ओकरे साथे रहे पड़तै सही बात है लेकिन देखियो अपना दुनू गोटे दू गो दुल्हन एके गाड़ी में जा रहल छियै भगवान एहन नीक लागै छै ने खैर कोई बात नहीं हमरा पता नहीं क्या नींद जिका लगैया हमरो के एना चुनी लगै छलै पानी पी लीजिए ना प्यास लगता होगा आपको बहुत नहीं नहीं प्यास नहीं लगल है हमरा अहों के कुछ लेवा के ये नहीं अगर किछ खाए के मन करे ये तो कहू हमरा नहीं कुछ नहीं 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 मोटा में रोटी आलू आ सोयाबीन के सब्जी है कन कहू तो दू नहीं नहीं हम सब तो खा के एबे केलहुँ ओ एबे हाँ। के लिए चलो हाँ, कोई बात हम नहीं खाएब पानी तानी पियब नहीं नहीं पानियो नहीं पियब ये ड्राइवर साहब कैसे चलाते हैं गाड़ी हो अरे क्या हुआ का इतना हल्ला कर रहे भाई हाय एना ब्रेक मारल जा है हाय एना में तो मुंह कान तोड़ दे भाग तू तो अरे बाबा इतना दूर से तो गाड़ी चलते हुए आए हुआ है तो रेस्ट नहीं लेंगे है अहाँ के गाड़ी रोके के चलते पहले कह देतियै ने तब ना रोकती रहा गाड़ी मुंह कान फोड़ देबै केकरो अरे बाबा पिकअप में बैठा हुआ है कोनो प्लेन में नहीं और भी हम फ्री में ले जा रहे पैसा नहीं लिए जो आकर के बात कर रहे हमसे खबरदार आकर के बात नहीं कीजिएगा हाँ चुप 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 भऽ गेलै जे बात भेलै से खून कऽ देतै यौ हटाउ न कथी फ्री में लऽ जाइ तऽ केकरो मुंह नहीं लगाओ ड्राइवर से मुंह नहीं लगाओ कहली चोटो लगल की ठीक है हटू तऽ कनि हमरो कनि पूछे कहलहुँ अहाँके चोटो लागल नहीं नहीं मारो भाई एक तो फ्री में बैठाए हैं आ कितना हल्ला कर रहा है कहलहुँ हाँ, यौ। गाड़ी जब रुकल छै तऽ चलू ने फ्रेश भऽ जाइ छी ठीके कहै छी चल अरे भैया गाड़ी रुका है जाके फ्रेश हो जाइए हम भी फ्रेश होकर आ रहे हैं जाइ जल्दी छियै ड्राइवर साहब अहाँके कोई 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 जरूरत नहीं चलू सारू भाई आराम से उतरू चलू आगे चलू चलू गे माय कते ज्यादा गर्मी छै ने काल्हिसँ हम जखनीसँ बियाह दानके विध शुरू भेलै ग तखनसँ ई घोघ तन्ने तन्ने तऽ लगे हम मरि सहि रहलहुँ बाप रे कते गर्मी छै गर्मीके मारे लगे मरि सड़ब आ से ओते गर्मीमे हमर भौजी दाइ हे कतबो किछो भऽ जायत लेकिन घोघ नहि हटायब केकरो अपन मुँह नहि देखायब कहाँ से एलियै कहाँ जाइ छियै कते दूर एलियै नहि एलियै कुछो पता नहि घोघ के तर सब कुछो नहि देखाइ दैया आँय कहियौ तऽ एहन गर्मीमे एते एते रहत के घोघ तन्ने कहियौ तऽ आँय मिथिलामे इएह परम्परा छै कनिया मनिया के जाय लड़की के शादी भेल कनिया मनिया बनल की एते नहत के घोघ तानू हमरो साथ तऽ इहे बात छै हमरो मम्मी कहलकै हन कि कितबो कुछ हो जाए तऽ माथा पर के घोघ नहीं हटैये हाँ और लेकिन की कहू हे बैठल बैठल तऽ हमरा माथा खराब भेल लगे जेना डाँड़ पीठी टूटल जाइए एगो बात कहू कहू ना कनि अहाँ एम्हर घसकि जाउ ओहि कातन हम ओहिमे लागि कऽ बैठ रहै छी अड़कि जाइ छी आउ कनि ना कोनो टेंशन नहीं छै आउ हँ कनि घसकि जाउ ओहि कात अहाँ बाप राव हँ, कनि अड़ि कऽ हम बैठ जायब तऽ कनि आराम मिलत नहि हँ दैया के दैया आब कते दूर है के नहीं है के कते टाइम लगतै नहीं लगतै ताबे कनि हम एक नींद मारि लै छी नहि हँ हमहूँ कनि सुत रहै छी आउ यौ भऽ गेलै बाप रे बाप चढ़ा दू हँ यौ कनि कनि धक्का मारू ऊपर से हो गया भैया फ्रेश हाँ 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 यौ हाँ यौ बैठिए भऽ गेलियै चल बैठिए बैठिए जाओ जाओ बहुत लेट हो वहाँ गया गाड़ी स्टार्ट करू जाओ हाँ गाड़ी स्टार्ट करू चलू बाप रे बाप बड़ा समय लागि गेलै बुझ पड़े सब सुति रहले की हमरो बुझाइ दैया सब सुति रहल रात के थाकल मारल है नींद हाँ यौ करके बैठिएगा अच्छा ठीक है अयौ स्टार्ट करू। ड्राइवर साहब काला चूनापुर के मोड़ पर या तऽ रोकि देबै हाँ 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 ठीक है ठीक है चलू चल ये मेरी धड़कनें सुन रहा है खुदा यूं ही नहीं बेचैन हूँ यूं ही नहीं बेताब हूँ तुमने देखा था जो कल बुझा गाड़ी कथी ला रोकि देलकै आय कथी ला रोकि देलकै चुनापुर वाला के छी ओ ड्राइवर साहब हाँ हाँ अरे चुनापुर वाला तऽ हमही छी आबि गेल चुनापुर उतरू उतरू कहलहुँ चलू अपन गाँव चलि एलियै चलू आउ आउ आओ ओरिया ड्राइवर साहब हाँ भाड़ो दिए पड़तै अरे जाइए भैया भाड़ा देना पड़ेगा जाइए एक तो भाड़ा छोड़वा दिए आप लोग सब कहते तो भाड़ा देना पड़ेगा बात ये है ओरिया के आराम से आओ हम अंदर आबि सकै छी की दाई तऽ फोफ काटि रहलै या यौ बौआ यौ भौजी उठू ना पानि लऽ के एलहुँ हेँ कहलियै कि गर्मीमे एते गर्मीमे एलियै हेँ तऽ लिअ पानि पी लिअ आब ई सुतल रहल छै हैत कि कपड़ा तपड़ा खोलब नहायब धोअब आ खाना पीना खायब नींद लागि गेल कनिया राति मे भरो राति जागले छी भौजी कनिया के पानि कनिया के लिए जे रखने छियै से पहिले लऽ लै छी कनिया बुझी हम लागै छै जेना भैंसुर तेनते मुँह झपने छै हे यै हम अहाँके दियादनी भेली आ हमरा से आब मुँह झपबै आब तऽ दुनू गोटाके साथे रहैके छै आँय आ तैयो मुँह झपने है बुझियौ अहाँ कहै नहि छै यौ कि आब हम भौजी आबि गेली अहाँ तऽ धीरे धीरे भौजी चिन्है लगत अखन लाज लागैत हेतै वैसे नया नया हमरो एलै से ने सुंदर हेतै हमर दियादनी देखै छै कनि मुँह उघारि देख लिअ ने अपने कोनो आन छियै आँय अपने से उघारि नहि के तऽ देख अहाँ लिअ। देखा दिअ ने ओह अहाँ अपने देख लिअ कोनो आन छी हमर आँय अहाँ हमर अपन भौजी छी अहाँके दियादनी यऽ किछु दिन के बाद दुनू दियादनी पहिले मिलजुल जे के छै, खाना पीना हम बनायब अपना आँय। दियादनी आ तब लए हम जे अहाँके कहै रखने छी हमरा छियै देखबै लए कानके झुमका सोनाके बना कऽ कहने रहियै कि हमर छोट दियादनी एतै तऽ ई झुमका जे छै से देबै किएकि साउस तऽ नहि छै तऽ साउसके फर्ज तऽ हमही ने निभेबै बड़ जे जेठानी छियै एहि चलते कनिया हैया है ई लिअ कानके झुमका जे छै ई हम अहाँके जे छै मुँह देखाइमे दै छी ई लिअ पैसो लिअ आ आब जे छै हमरा कनि मुँह देखा दिअ कियाकि आब हमर जे छै सबर टूटि रहल यऽ कि हमर दियादनीके कनि कखन ए भौजी आँय ओतबे पाइ से नहि हैत आँय बेसी के दै पड़त यौ आब की आब तऽ सब चा सब चीज जे छै आब एकरे भेलै आँय कि ककर दोसर के सब चीज देबै धीरे धीरे ने अखन जे छै फिलहाल कनि हमरा मुँह देखे दिअ यौ देख लिया देख लिया कोई बात नहीं अरे बा मुँह उठा मुँह उठा के दे ई के देख रहलियै यौ बौआ यौ की भेल यौ अहाँ ई कोन लड़की से बियाह कऽ के चलि एलियै कोन लड़की से बियाह कऽ के चलि एलियै अरे उ लड़की नहीं छै जकरा से बियाह अहाँ के होल ई तऽ दोसर लागे छै अरे दोसर देखने चलिए ओकरा हम तोरी बहिनी ई कतऽ से चलि एलै ये भौजी अरे वएह तऽ हम कहि रहलियै हन मरबै है आप कौन है अहाँ के छियै बुझाओ बुझाओ उएह तऽ बात हमहूँ पूछि रहल छी आ कतऽ से चलि एलियै हमरा घरमे भूख तऽ नहि छलौ और अहाँ हमर हाथ पकड़ के लऽ के चलि एलियै तऽ हम नहि समझ पेलियै कि अहाँ हमर दुल्हा नहि छियै बुझक बुझक हमरा बुझाइया उएह पिकअपे मे हेरा फेरी भऽ गेलै पिकअप में हेरा फेरी भऽ गेलै अहाँ यौ गाड़ी की भऽ गेलै जे ये भौजी की बताबू बराती वाला जते गाड़ी गेल छलै सब तऽ राइते चलि एलै आ एगो गाड़ी के घेर के रखने छलियै कहलियै कि दुल्हा दुल्हिन बैस के आब ओहिमे आँय आ से ओ गाड़ी वाला दहेंगली कऽ देलक आँय आ ओ ओतऽ से भागि गेलै आ बुझियौ केना केना कऽ के एलहुँ हमर साला साहेब आधा रास्ता साहब छोड़लक मोटरसाइकिल से आ तकर बाद रास्ता में देखलहुँ पिकअप आ ओहि पिकअप में इहो सब बैसल छलै बुझलियै आ और पता है नहीं चले कि हमर कनिया के है एकाएक हाथ पकड़ लिया लेने चलि एलियै आँय, किया कि दुनू गोटा के साड़ी छलै लाले लाले चुनरियो लाले लाले पता ओहिमे नहि लगलै भौजी हे भगवान केलहुँ ने अहाँ सत्यानाश सत्यानाश केलहुँ आ राघव कतऽ रहि गेलै अरे राघव भाई तऽ रहि गेलै ओतै कहलकै कि तू सब तऽ बढ़ हम आबै छियै सामान लऽ के ओ तऽ ओकरा ओतै छोड़ि देलियै सामान लऽ के एतै अहाँ सबके गाड़ी नहि भेल तऽ अहाँ सब पिकअप मे एलियै हन हमर समझ नहीं आबि रहल है ओतऽ हमर दूल्हा हमरा खोजत होतै अरे हमरो तऽ दुल्हिन ओतऽ हमरा खोजैत हेतै आँय, हम नहि परेशान छी ओ नहि परेशान हेतै कहलहुँ आइ अपना आरके सोहागरात छै आओर हम चाहै छी कि अहाँके किछु गिफ्ट दू। सोनाके औँठी बनबाके लेलहुँ हम सोनारसँ। अहाँ अङ्गूर लाउ, हम पहिनाबै छी अहाँके। कहलो कनि अपन घूँघट हटैतियै रहा आओर हम चाहै छी कि भरि मन अहाँके देखू। अरे शर्माउ नहि, अरे आब तऽ जिंदगी भरि साथ रहैके है, तऽ एहिमे लाज कोन बातके? थोड़ा घूँघट उठा दियौ ने। तऽ आते हा बेताब छी हमर मुँह देखेला, तऽ अपने से घूँघट हटा दियौ। अच्छा। हाँ। हमरे हटाबै पड़तै? अहाँ नहि हटेबै? कोनो बात नहि, हम हटा लै छी। मरबै, ई की हम देखै छी? हैं, अहाँ के छियै? हम अहाँके कनिया। है, अहाँ हमर कनिया थोड़े छियै। हमर कनिया तऽ हमरा साथ आबै छलै। अरे हमरा तऽ पतो नहि छै कि हमर दुल्हा के छै, कियाकि अपन दुल्हा के तऽ हम देखने तो नहि छियै। आँय, तऽ हम कोना के पहचानबै कि हमर दुल्हा के छै आ नहि छै? देखू, हमरा साथे अहाँके शादी नहि भेल की? नहि, अहाँके साथ हमरा नहि शादी भेलै, हमरा तऽ केकरो और से शादी भेलै। अहाँके कनिया दोसर कोई रहे? हाँ। तऽ फिर हमर दुल्हा के छलै? अहाँके दुल्हा बाह, हमरा बुझि पड़े है जे दुल्हा हमरा साथे पिकअप में बैठल छलै उहे एकर घरवाला छलै। तोरी बाह, उधर हमर कनिया अपने हमरा खोजे होते, कोन हाल में होते नहीं होते कोनो था पता नहीं। कोन जब हम अपने से अहाँ के गाड़ी पर बैठा देलहुँ, आँय, सब कुछ समझा बुझा देलहुँ आ कहली कि घर पहुँच के अहाँ फोन करब, तऽ फेर केना हेरा फेरी भऽ गेलै? अरे भैया, केना नहि हेतै हेरा फेरी, केना नहि हेतै? आइ देखियौ, इहो दुल्हिन आइया लाल साड़ी पहिरने छै, लाल चुन्दरी ओढ़ने छै, घोंघट में छलै। अहूँके बहिन लाल साड़ी आ लाल चुन्दरी ओढ़ने छलै आ घोंघट केने छलै, उएह में ने हमरा मिस्टेक भऽ गेलै। अरे कहली, ई सब बात आब छोड़ू, अब ई बताओ कि अहाँ के बहिन एतऽ केना एतै, ई दुल्हिन केना जेतै? अरे जेतै ना, एकरा से सारा पता पूछि लै छियै आ सारा पता पूछला के बाद एकरा घर पहुंचा देबै। आ हमरो बहिन कोनो मूर्ख थोड़ी है, ओकरो एड्रेस पता सब पता है, ओतौ के लोग ओकरा पूछत होतै, ओकरो पहुंचाबे ला एबे अरे करतै। अहाँ सब घबराय किया छी? हम पता पूछत पूछ चलि एली हन। भौजी, भौजी, हैया देखी। बाप रे बाप, हमरा चिंता होइ छलै कि अहाँ केना हो। हैया ई कनिया छै। देखियौ आइ। भैया केहन छी? अरे दिक्कत नहि ने भेल? नहि, गोर लागै छी। नीके रह बहिन, नीके रह। कतऽ तू चलि गेल छली? हमरा सबके तते हमेशा होइ छल जे बाबा टेंशन से हालत खराब होइ छल हमरा सबके। हमरा तऽ पते नहि चललै कि हम केना कऽ हुनका साथे चलि गेलियै। यही जी आदमी, हम तऽ बड़ी बेसब्री से अहाँके जे छै मुँह देखे ला, आ जहन जे देखलियै तऽ हम तऽ अकचका गेलियै कि हमर दियादनी तऽ छलै कोई और, लेकिन ई के चलि एलै? ई तऽ भगवान के शुक्र छै जे सब आदमी मिल गेलो, एहिमे चिंता के कोन बात छै? अरे सहिए कहलियै, हमरो अंदेशा लागल छलै कि हमर कनिया कतऽ चलि गेलै। ठीक छी ना? कोनो दिक्कत नहि ना? नहि। कोनो दिक्कत नहि देलहुँ अहाँ कनिया के, आब लऽ जा सकै अरे छी। सारू भाई, घबराय किया छी? अहाँके कनिया के कोनो दिक्कत हम नहि देली, आहा। पूछ सकै छी। चलू, ठीक है, बहुत चलै बहुत छी। धन्यवाद जे अहाँ बहुत हमरा बहुत कनिया धन्यवाद। के चलू। एतऽ तक पहुँचा देलहुँ। चलू। अरे दुल्हिन जी घर आए, खुशियाँ भर भर लाए, दुल्हिन जी घर आए, खुशियाँ भर भर लाए, दुल्हिन जी घर आए, खुशियाँ भर भर लाए। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, देख लेलिए कि केना दुल्हा दुल्हिन हेर फेर भऽ गेलै। एकर दुल्हिन ओकरा पास और ओकर दुल्हिन ओकरा पास चलि गेलै। और ई सब किया भेलै? जे हेर फेर के मेन कारण छलै घोघ। देखबै अहाँ सब कि गाँव घर में कहल जाइ छै कि कनिया मनिया जे नवकनिया रहै छथि तऽ हुनका घोघ नहि हटायल जाउ, कोइ मुँह नहि देखबाक चाही। ताहि दुआरे कनिया सब एते एते घोघ कऽ लै छै। और ओहिमे बहुत कनिया के तऽ इहो नहि पता रहै छै, मतलब के हमरा दुल्हा लागत, के भैंसुर लागत, के ई लागत। धीरे धीरे जब कनिया अपना ससुराल में जाइ छै तऽ ओतुका लोक ओकरा धीरे धीरे पहचान कराबै छै कि कनिया अहाँके ई दियर यऽ, ई छोटका बौआ यऽ, ई भैंसुर यऽ, ई एना यऽ। लेकिन घोघ के नीचा से ओ किछु नहि देख पबै छै कि आखिर कतऽ की जा रहल छी, के आदमी के छै। तऽ ई हम नहि कहि रहल छी घोघ हटा दियौ, घोघ नहि रहबाक चाही, लेकिन जतऽ जरूरी छै, जे अपन मिथिला के जे संस्कार छै, जे परंपरा छै, ओ तऽ रहबाके चाही, लेकिन जतऽ जे जरूरत छै ओतहि रहबाक चाही। आब हर हमेशा एक नवकनिया, एक नवदुल्हिन अगर हर हमेशा घूंघट लगा कऽ रखै तऽ ओकरा केना पता लगतै जे कतऽ के की छै और ओतुका वातावरण की छै? आइ घोंघट में छलै हन दुल्हिन, दुनू दुल्हिन घोंघट में छलै हन, ताहि दुआरे तऽ नहि देख पेलकै कि हमर घरवाला कोन यऽ। सीधा हाथ पकड़लकै आ ओकरा दुल्हा लऽ कऽ चलि गेलै। ओ लड़की देख भी नहि पेलकै कि हमर घरवाला छै कि दोसर छै, कियाकि ओ घूंघटमे छलै हन, अपन संस्कारमे अपन कायदा कानूनमे छलै हन। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे विधके जतबे जरूरी छै ओतबे रहबाक चाही। हदसँ ज्यादा हेतै तऽ उएह विध कखनो कखनो जे छै से खराबियो करै छै आओर एनाहिते गड़बड़ियो भऽ जाइ छै बियाह शादीमे। दर्शक बंधु, इएह तरहके वीडियो लऽ कऽ फेर आगे अपने सबसँ मिलब। फोफी जी आबि चुकल छथिन आओर नया नया वीडियो अपने सबके बीचमे आबि रहल अइ। हर रोज बढ़िया बढ़िया वीडियो देखऽ के मिलत, कॉमेडी वाला वीडियो, ज्ञानवर्धक वीडियो देखऽ के मिलत। तऽ हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब कऽ लेब, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी के मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करब। हर दिन एक नया कॉमेडी देखऽ के मिलत। जे लोग सब्सक्राइब केने छथिन चैनल के ओ तऽ ठीक छै, जे जे नया लोग छथि ओ बेल आइकन के दबा दियौ आओर नोटिफिकेशन ऑन कऽ दियौ, ताकि हर दिन जे हमसब बनबै छी ओ नोटिफिकेशन अहाँ तक जाइत रहतै। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।